नहीं नहीं हमें नहीं सिखबो तोहर गुण, हमरा नाव चलबे के नहीं। सुन ले रारी, अखनियो कहै छियो अगर गुण सीख लेबी ने त तोरा सब दिन खुशी से रहबे, आ नहीं त जिंदगी भर हमरे ढेरी में का नहीं त हमरा तोहर गुण नहीं सीखे। खाय लाल खाल देखे छाने छै खो ला ढीला ता खोइ दे छै बैठ हले खो। से हो आ सुंदर भोजन मा बेटी गे गे बेटी आगे आ सुंदर भोजन मा ना गई मर बेटी आयाजुद्दीन करी ये गई ने से अब ले जिया ना गई जय हो। आ सुंदर भोजन मन गे सुंदर भोजनवा नागे मोरी मैया तहु जब करते गया से अब ले जिया लाग। हे आज दिन खोजियो ना के हे आज दिन खोजियो ना के मोरी मैया तोरे दीना बाजरा से अवले दिया। हेलो गदाई my के बाप रे बाप ये जल्दी खोज ना गे हली my के कलियो की गे बुढ़िया एगो बात कहियो। एक बोल ना गे कहियो है बोल ना। तू मार भी तब नहीं मार भी तब नहीं गे है। कहलियो रात न हमें सपने लिए। की कहली? रात हम सपने लिए। एक छौड़ी सपना में मुइत दली गे नहीं गे बुढ़िया तो सपना में होय गे दली। समाज के लोग की कहते? रात सपना देख लिए बोलनी काथी सपना रात देख लिए। एके तो सपना में मुइत दली नहीं तो की सपना आइली गे मामा हगे उ मुइत दलको हमरा से हगाइए गेलो रात। सपना देख लिए की की से हमें ने जा छिए पकवा इनार पानी भरे। सुन ले अगर पकवाई पकवाई नार के नाम ले ली तो तोरा हम की करबौ से जानै छी। की करबौ की है छै तोरा? हम सपना में देखली जेबे पकवाई नार। सपना तपना छोड़ दे बुझली। राय सपना आप लोग से निवेदन है माता बहनों से आप लोग बैठ जाए जिस जगह खड़ा रहते हैं हम लोग को अच्छा नहीं रहता प्रोग्राम करने। अगर ड्रामा देखना है तो बैठ जाए जहाँ है। गए माँ तनी देर के बाद रिकॉर्डिंग देखिया बात बंद कर दो बिन सर भग लगी भैया बीच में तनी देर के बाद खूब देखिया बीच में खूब देखिया है। अरे भाई बीच में डिस्टर्ब। हेलो बीच में डिस्टर्ब करिएगा तो नाटक हम बीच में छोड़ देंगे, बाद में नहीं बोलिएगा नाच वाला आधे पेज से आके सीन काट दिया। अभी रिकॉर्डिंग नहीं होगा, पहले सीन खींचने दीजिए, रिकॉर्डिंग 2 4 10 को होगा जरूर, पहले सीन को पूरा करने दीजिए। छौड़ा मर्दाबा से बतियाइल किया जाय छै। कल हम सपना में ने पकवाई नार गलिए पानी भरे। सुन ले, पानी तानी के नाम नहीं ले। देखी हेबे हेबे पकवाई नार में पानी भरे छै, देखी हमरा ने ताकी हेबे देखी पकवाई नार, हमरा पकवाई नार में पानी भरे छै हेबे। गए बुढ़िया की गई तो ऑर्डर नहीं दे से हो आ भूल जावा जाई ना बेटी कही, आ भूल जावा जाई बे ना गई हमर बेटी, आ पकबाई नारा बागना। से अब ले जिया लाग से हो आ नहीं जब भूल बना के, हे नहीं जब भूल बई ना के मोरी मैयो ककबाई नरबा के से आवलिया लाग से हो नहीं जाबा जाइना बेटी गे, नहीं जाबा जाइना ना गई हमर बेटी पकवाई नारा भागना। से अब ले ले गए माँ सिक्का पारा के टुल के आही गए। हमरा अगर ऑर्डर नहीं दबी न जाय ले, एक एक तो बेटिए छियो, जेबो मोर जेबो फंस लेन करंट छी ले। आ मोर ने जो, मोर ने जो ऑर्डर तो नहीं दबी, नहीं दबो तब केकरा पर खेबो जमा आर के, हमें तो बचलिए जेबो मर जो जाय छियो मरिए जेबो मर जो। अरे अगे बुढ़िया ऑर्डर अगे ऑर्डर नहीं दे बुढ़िया, मर ने जा मर जो। अरे टूरा टूरी सब बैठल नहीं जाय छौ, तोहर पिछियौता देखतौ तोहर पीछा से यो अब फांसरी लगाई मैयो गे, अब फांसरी लगाई ना गे मोरी मैयो, अब बेटी जब मारा तो गिना से अब ले जिया। ओ थाना दौड़िया हो 112 वाला दौड़िया हो 105। हमरा घर में आग लागल यो, अब तू कहै छी थाना दौड़िया। बुढ़िया तेन जाने छी मर जेतौ ने 112 वाला रातो में एगो छौड़ा के टैंक के ले गेलै रे, आ तोरो हमरो टैंक के ले जेतै। हां रे हमरा ले जैतै नहीं गे मामा गे, तू तो गाड़ियों पर पंचर क्या देबी। ई छौड़ी सनाई की गल ओ बात रे लौआ कौआ के यो। हां लौआ कौआ छिको, नौआ चौआ के छौ, कौआ कौआ के छौ गे मामा। एके गो बेटी है। वएह तऽ कहियो कौआ कौआ के एके गो छिबे करे। नौमा कौआ। वएह नौमा कौआ। दाइ गे ठीक छै, पकवा इनार जाइए लेकिन पानी भर के जल्दी चल अइए। मामा गे गे मामा अगर सब कुछ ठीक छै छोरी हिपस्टिंग लगैने छै। कथी? हिपस्टिंग हिपस्टिंग। ऐ लिपस्टिंग कहै छै। आ छेर छेर लवली लगैने छै। फेयर लवली। छेर छेर लवली। ऐ गे my की हमरा जो कुमार यहाँ से घैला गिरलियन के दे दे। हे कनिया छो हे हे कनिया। अरे आरा के होठ लाली लगवलू अबलिया के बाली नब जाके नथुनी। अरे आरा के होठ लाली लगवलू हरपुर गांव के बाली बेला चौक के नथुनी। तू रोसरा के जिलेबी हाउ ए पवनी। जिला के ए आरा के होठल लाली लगवलो बलिया के बाली नब जाके नथुनी। आरा के होठल लाली लगवलो बलिया के बाली कहू ए पवनी। ए कोना जिला के जिलेबी हाउ ए बाबनी। कोना जिला के जिलेबी हाउ ए बाबनी। मैयो छथिन गोर लागैये। कनिया छो हे मैयो की भेल गोर लागैये। बाऊ हमर नीके रह कनिया। हाँ मैयो बड़ देर लगा देलहुँ आबे में। कतरो छोट छोट बच्चा रे कपड़ा धोइत रहिए मैयो, तबियत खराब हो गेल बच्चा। हाँ ठीक कनिया एने आबो। बाप रे बाप कनिया। हाँ मैयो भारी शहर छो हो गेल। 2 महीना के ही के एगो नुकसान भ गेल। कहै छै हो दाता दीनाना हमरा जोड़ा पोता दिहे से नारियल चढ़ै। एते ने छौड़ा पीते ने 2 लीटर टंकी वाला छौड़ा तुरंते मोटे आ जेतै। लेकिन अपना मने कहै छै कि हे दाता दीनानाथ हे दुर्गा माँ जोड़ा पोता दे, हमरा कहै छै तोहर लाल मांग कारी भए जेतौ। हमे मर जे अपना कहै जोड़ा पोता मांगै छै। दुन्नू दुन्नू फुसुर फुसुर करै छी, बुझै छी बुढ़िया नहि सुनै छी। हमरा सहस्र गो आँखि छै। मैयो एगो बात जानै ही अइले भौजी माय के एक बात कहियो। भौजी कहैत रहो की हमरा ए मास्टर कहैत रहो की ऐ देखी न तोरा तोरा की कहै छै भाई आबै छ अथी साई आबै छ त अथी भाई ऐना रे ककही रे सीनो रे टिकली रे सब कुछ दै छ। रसगुल्ला लए के गोदी में बैठा के खिलबै छै। आय आ भैया के देखी त आय आ भैया जे भौजी के जांग पर बैठा के रसगुल्ला खिलबै छौ से बाप रे साय छै हमर हमरा नहि देतै त हमरा नहि देतै त हमरा नहि देतै। किया ना है शादी करके घर में रह जेतै, घर की इज्जत घरे में रह जात रहे। कथि ले लट लट गे सही खाओ की गे लाज ले तो सही खाओ। बाप कथि के लाज लागते कह भाई खाओ की कथि के लाज लागते सही खाओ तू जी सही खाओ की ए सही खाओ के मार दे बाप चल भाई डाई भाई खाओ की। गांव के बेटी हो के देखो कहे के भाई खाओ की तोरा थोड़ी नाम चलता हमारा से नाम चलता। ई सही डाही बाप रे जांग पर बैठ के स्पॉन्ज चिबाय दे तोरा साई के खा जा। तोरा भाई के खा जइबो। तोरे संग खा जइबो भाई रो भाई मारी चच्ची बेटा आयरन खाओ की तोरी। अरे छौरा पंसा हमरा दुनू में भौजाई में ननद में लड़ाई होय छै। तू की चुकत सही डाई भाई खा तोरे संग तोरा भाई के खा। अगे अकर साथ तोरा के होतो पूछियो त नहीं एकर से की हमर भाई बड़का हमे गेलियो और समझाबै हमरे मारो लागल तोरे में गेलो कन्हा तो घूमे फिरे तोरे में गेलो। हां बुझे नहीं आवे छै की करते। अच्छा अच्छा तू हे हां तू जो भाई के गाड़ गेलो त एकरा में गेलो घूमे फिरे के तोरे में गेलो। एकरा पहले ही तो पूछते रहलियो मम्मी बियाह कर देलियो त देखियो कते हमरा से लड़े साच हमर त हमरा नहीं त लिपस्टिक। बाप रे गिरलो ठनका। हेलो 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 ये आ गए Munna painter proprietor Dilip Kumar. Munna painter proprietor Dilip Kumar Yadav ji छत सीलिंग पेंट पीओपी बढ़िया काम के बढ़िया काम कराने बनाने के लिए संपर्क करें। मोबाइल नंबर 81 30 74 85 57। Munna painter proprietor Dilip Kumar ji. Munna painter proprietor Dilip Kumar ji से संपर्क करें। पीओपी पेंटर करवाने के लिए और छत सीलिंग करवाने के लिए संपर्क करें। अच्छा रुक जो हम फैसला करवाबै छियो छौड़ा के बोला के। रे छौड़बा छियै रे मामा के रे छौड़ा की भेलो गे मैयो देखी ने बे छौड़ी के की भेलै। दाय की भेलो गे गे दाय हगे की भेलो दाय मनुष्या देखन तोर कन्या हमरा गाड़ देत रह गाड़ देत रह आरो सब की कहलको कहलके तोरा भाई रसगुल्ला खिलबै छौ तो भाई छौ त रसगुल्ला नहीं खिलेबो ओकरा दाम पर बैठा खिलबै छौ मैंने ठीक छै हमे खेबै त गलती ओयाल गाड़ देत रह हमरा गाड़ देलको। आ रुके त आय हरामजादी के भुरभुर्री छोड़ा दै छियै। ऐ एने आवत है फलना गांव वाली। हां बोला है एने गांव वाला आहे तू हमरा बहिन के गाड़ देलो गाड़ देलो गाड़ देलो आय मैया के मैया मरती के गे हम घर में नहीं रह रहे। मैया के मैया बाबू ऐ तू चल जेबो बरगाही भाई हमरा खाइल बना के देते है शनिचरा वाली। बहन के तो बात मान ली है हमर बात नहीं माने जाओ बहने लोग रहो। सुनो सुनो नहीं आ बहने लोग रहो जाओ। सुनो ने मैयो के सामने में नहीं मारबै ने मैयो के सामने में नहीं मारबै त कहते कि छौड़ा बहु के सिक्का पर चढ़ने जाय छै तोरा गोर लागै छियै हे नहीं जान हमरा छोड़ के नहीं आओ कहे नहीं छै परुआ में घर गेले घटिंगा भेले बहुत भेले घर गेले घटिंगा भेले बहुत भेले आ एते बचन त जानतो त तोरे हमरे में प्रीत। चल है है ढाना मना के my सब सुनैत रहियो बहुटिंग रात है ढाना मना के my की करबो my के सामने में नहीं मारतिए रे my के सामने में नहीं मारतिए रे कते छौड़ा बहु के सिक्का पर चढ़ेने जाय छै बढ़िया चूल पर चढ़ के झाड़ा फिरते। गदार आ गई हा गई छौड़ा मर्दावा तो पैसा ठकै छी रंडी। अपरा चोलिया में सुन ले कनिया दाई जाय छै पकवा इनार बुझलो ने, ओकरा संग में जइयो हम जाय छै कुमारिया से धैला आनै। हमारी पार्टी को नमस्कार है, एक कंपनी के पुरस्कार है। हम जाइयो कुमारिया तो धैला मंगा दे कुमारी। हां ए भौजी चल बोल। हे बुढ़िया त चल लैने हे, बुढ़िया त चल लैने यहू, बुढ़िया त चल लैने यौ समाज भाई खन के राखे ला वासना से हम ले दिया। से हो आगले जाया बुढ़िया ने पागल जाइया आए बहुरा कुमड़ाया गाना माना से अब ले दिया लागल। चला लैना ग अपना महलिया सोलवल दिया। हेलो अरे ये मुन्ना टेंट हाउस, टेंट हाउस दो हां, Munna tent house, Munna proprietor painter paint design, Munna paint design 251 रुपये के पुरस्कार है। हमारे पार्टी को नमस्कार है। आप कुछ हे भौजी माँ गेले ने अपना खातिर घैला गेरली आने ठीक न, अपना के जस घर चलो आय चल से हो आब धरी डगरिया अब धरिए डगरिया नहे मोरी भौज हे अपनो महलिया के ना से अवने जी पैना ये आज वाले गई मैया हे बहिनिया हे रंगतमा हलिया हे ना से अबले दिया ला से हो आधोरी हे धरिया ना बोले अपनो हनिया के से आवे दिया ना गई अब चुमी जावा गेलियै ना गे, चुमी जावा गेलियै ना गे मोर भौजी अपनो हनिया से हमले दिया। चली जावा चली ना हो, चली जावा चली ना के बहिनिया अपनी महलिया ने चलो दिया लाग हो। Hello hello. बैठी के रोबेली बकरिया हो बत्तू बीमार हो गेले। बैठी के रोबेली बकरिया हो बत्तू बीमार हो गेले। हो कैसे जइबै हो कैसे जइबै वाला पुरख गरिया हो कैसे जाइब वाला पुरख गरिया हो बच्चू बीमार बैठी के रोबेली बकरिया हो बच्चू बीमार हो। हो दुर्गा मेला के साटा बनल बा हो दुर्गा मेला के साटा बनल बा। नाचे खातिर हो नाचे खातिर जाई हरपुर गौआ हो नाचे खातिर जाइब हरपुर गौआ हो बस्तु बीमार हो। बैठी के रोबेली बकरिया हो बकरी बीमार हो। बैठी के रोबेली बकरिया हो बस्तु बीमार हो। दुर्गा मेला के साटा बनल बा हो दुर्गा मेला के साटा बनल बा हो दुर्गा मेला के साटा बनल बा। कैसे जाइब हो कैसे जाइब कैसे जाइब हैरा पूरा गौआ हो बस्तु बीमार हो। बैठी के रोबे बकरिया हो बस्तु बीमार हो गेले। बैठी के रोबे बकरिया हो बस्तु बीमार हो गेले। बैठी के रोबे बकरिया हो बस्तु बीमार हो गेले। ऐ कन्या गेलो है पूरा वाली है हाँ यौ बड़का पाइनो अर्जन है एते दिना पर एलियो हमरा पर दया माया नहीं लागे छै एको रत्ती। बड़का लिपस्टिक आर लै ले पैसा भेज दै छियै बड़का अपन गरज खत्म मर्दबा कहीं जाए। बाप रे बड़का भारी बेग आर छै सोचलिए दूल्हा आयल त घरे में उतर के चल जेते घर में किया ने चल जेबै बड भारी आयो की सब ले लिए सब ठकनिए महाराज के कमाल छै। पाइनो आर देबै गोर हाथ आर धोबै पानी पी लिया सुत रहो थकल हिया आय है हे ठीके बात छै। बाप रे अब हमर दूल्हा आयल अब त मन फुच फुच भ गेलै हमर मन फुच फुच भए गेलै ने। My सुन केकरो दूल्हा आबै छै त मन नै फुच फुच होय हाय हाय हे हमे सुतै छी अबलो आ तू सुत अबलो। हां आ राम दुलार जी फोन करतो दुर्गा पूजा के सटा लिखल छै। हां 29 तारीख से सटा बनल छै अपन। हां हरिपुर गांव में बेला चौका के हरिपुर गांव छै। हां हमे बड थाकि गेलियो हन वहां पलेदारी करैत करैत। राम दुलार जी फोन करतो कहियो की अखनी नै एलै ट्रेने में छै। चलो ठीक कह देबै, कहबै शौचालय में छै। बैठ तनी पैर दाबि दे आब। बोलो राम दुलार जी फोन फोन करता ने उठाइयो जरूर। बोलो ठीक है, हम कहियो अखनी ट्रेने में छै। झूठ बोलबो, एडवांस लेने छो हमरा से। सियाल छो ए कनिया, सियाल वाली ए कुमार ए सियाल वाली कनिया। की भेलै माइयो? आबै रुकू, बौआ सुतल। हे कनिया हे सियाल बाबा ई बाप सराधी कते देर तक सुतल रहै छै। हे कनिया कनिया हे बेटा नहीं छोड़ैया मैयो। हे कनिया भेल मैयो? गोर लगै मैयो। घुमनी के रह कनिया, सब सब चीज समाचार ठीक छन? सब ठीक छै मैयो, की बात कनिया? बौआ नहीं नहीं एलै अभी, बौआ रास्ता में फ्लाइट के टिकट कटेलके हन। गे रारी हमरे से छुपैया, छौड़ा अइले हन कलकत्ता से आ कहै छै नहीं अइले, छुपबैया हमरे से। नहीं सुतल छै, नहीं सुतले रह गेलै तब फेर हमरे बहुरा ठोकरै आउ न। ए मैयो ऐसा शराब कनिया कनिया आए मैयो एगो चीज के जरूरी रहे नहीं देतो। बोलियो न मैयो की जरूरी? घैला कहाँ है मैयो घैला? आ रही यहाँ पर नहीं है, नहीं है मैयो। ठीक छै कनिया हमें जाय छियो। ठीक है जाओ मैयो। नहीं सुनै छथिन लीलू के पापा, उठियो तनी मैयो आयल रहे पूछै लए, करे मैयो भैया नहीं उठियो तनी लीलू के पापा, यो लीलू के पापा। बाप रे बाप, दे तो भारी भो गेलै भैया हो। आप की करिए, शायद हमार मम्मी आयल रहे, शायद कुछ करे रहा तो नहीं दल के हो। बाप रे बाप, तो उठे नहीं कहियो, मुंह गाड़ के देखियो। बाप गई मैयो सासो नहीं चले है गए गैला गई मोह नहीं गई मैयो गए। यो स्वामी जी कहाँ गलिए यो, यो कहाँ गलिए यो? बाप रे रात में अइले खाना खा के सुतले हम, मैं कहलिए नहीं अइले। बाप रे उठियो नहीं यो, यो नीलू के पापा कहाँ गलिए छोड़ के यो? बाप रे बाप, अब हम केकरा लऽ के रहबै गे मैयो? हे कनिया की भेला, कथी ला हल्ला करै छै? अरे मैयो की बतबो अहाँके। अरे मैयो हमर अहाँके बेटा आयल रहे मम्मी। की भेला? आज झूठ बाजलू रे। की झूठ बोललो? भैया आयल रे, हम कने सुतल रे, नहीं बतैलू रे। एगे रानी के बेटी तो तोरा लग हरे बाप टूड़ा। अरे बाप खाओ। तोरा लखे हमें डाइन रानी के बेटी आएंगे, तोरा लखे हमें डाइन डाइन नहीं, चलियो देखा दे भैया के पहले। तो तोरा लखे हमें डाइन छी। डाइन ही है नहीं, चल ये मैयो तेनी बेटा के देखियो ना, नहीं डाइन ही है। रे बउआ अरे तोरा देखाय नहीं दै छौ। अरे गे मामा गे नींद में रहियो गे, गोर लागै छियो मामा। तोरा देखाय नहीं दै हो। हमे कहिए हमर कनिया छियै, दरभरिया उठलियै जनान कली औंघाले रहियै, टाइम तोरे लए के सुति रहलियो। बउआ अइलो कलकत्ता से कमाय आर भेलो न? हाँ हाँ मामा, तोरा चरण के दुआ से भेलो कमाय आर, बढ़िया भेलो। बउआ एगो चीज के जरूरी रह। बोलन मामा कौन चीज लेबी? एगो घैला नहीं देतो। देखी हमे तो गांव में नहीं रहियो 6 महीना से। है शनिचरा वाली ने आबो। बोलियो नहीं हो। घर में देखो एगो मटकुरी है तो ध्यान जहां पर नहीं के एको यो जहां चकला नहीं है, चकला पारे वाला। हां उगर फुट्टा ही के बोलो। आयो उगर फुट्टा छै के ले के दे दो, लाठी बन के बुढ़िया अपन घर में साइट देते। ऐ कहो पेना में साइट देते। लाठी बन के आ ओकरा पेना में साइट देते, अपन केना तो काम चला लेते। मामा पारबो ने तो दीपावली में ले जाइए। ठीक है चलो हमरा घैला दी है। ठीक है मैं ये चलू। आ चल हो के चलो कुमन है, चला तेरा चाला आए कुमनिया, घरा देखा ना मगना से अब ले दिया गई। हमरो नदी का बगना से अब ले दिया लागई ले गे my की अनली। हां ले गइला। ए बरो जानै छी कंप्यूटर के जमाना छै। ठीक छै भौजी कहीं चलते साथ। कन्या हे जाहो गे my की कहाँ से भौजी बोला? आहे बाल्टी दुनु ननेद भौजाई जा। आहे दान एने सुन की बोल। नीचे ताकैत जाइए। हम कथी के करू ताकब नहीं जे बुलुक बुलुक नहीं केनू करैत जाइए, ने छौड़ा मर्दवा आजकल जे छै ने एकर आदत एहन खराब छै, चलल एने आ नजर रहल ने छौड़ा केना कैलक केना आ मामा गे आ चलतो रहतो कतो नहीं ना। दाई जल्दी से चल आइए बुझलो, केकरो झगड़ा झांकी नहीं करिए। भौजी आहे सवेरे निकल जा, सवेरे निकल जा, नहीं तो टोली टोलबैया डाही आर देखतो तो हमें बेनिया के बेटी जाय छै बुझलो। ठीक छै जाय छी। चल जा। ठीक। आ जल्दी से जइबे बेटी के, जल्दी से जइबे बेटी के। जल्दी से जइबे ना गई हमर बेटी कतबा इनारा बगरा से अबले दिया ना गई। ए भौजी चलो चलू ने। से आप जुमले में जइबै भौजी हे। अब जुमले में जइबै ना है हमर थोड़ी वाला भौजी आहे भगवा इनारा बाहिना से बोले। हे कते दूरा बदलै ना है हमर भौजी हे पकपा इनारा बाहिना से अबले दिया। आज मले में जइबै नहीं हमर भौजी पकवा इनारा